गांव में नजर नहीं आवे के चाहिए, बुझलो? हाँ, सीधे लाइन रास्ता धरो, जा। ले। लाठी दऽ ले, ले, दिया। ले, ले। अब लाठी है हमर बेटा है। ओनिए भीख दुख मांग के खइहा, ओनिए रोइया बोरैया, जा जा। सुनू ना, गांव घर के लोग सब पूछते त की कहबै? कहबै गेलै तीरथ पर। हाँ। हाँ। कहबै तीरथ पर। गए तू कला मुँह लटकेने छ, तोरा कथी भेलौ? घर वाला छियै ने, ज्वाला आबै छै ज्वाला। टेंशन नहि लिअ, अखन अहाँ हरगर कठगर छियै, काम काज करै वाली छियै, ताहि दुआरे अहाँके घरमे रखने छी। आ ओ बुढ़बे जगता जे कनि अवस्था व्यवस्था कम हैत तऽ बुढ़बे संगे संग धरा देब अहूँके, टेंशन नहि लिअ। तोरा देह में कुब्बा हो, अभी खटे वाली छी, तें तो रखने छियौ। जहिया तोरो देह गिरतौ ना, तहिया तोरो झट्टा पकड़ के घर से बाहर निकाल देबो। जो काम काज कर, कर कर काम काज। जाओ, भैंस के सानी लगा दियो गो। टिपना लोड झाड़े लगबा माया छोटे मुंह धेने है बुढ़वा के। घर वाला छियै ना। मुंह धेने छै। तें दुआरे। बाप रे बाप, कहे नहीं है से पर। सुनू ना। की? बाप रे बाप, रोज ई कीर्तन भजन करैत करैत हम थाकि जाइ छली। बढ़िआँ कैली जे घरसँ निकालि देली बुढ़वा के। से बात तऽ ठीके कहै छी। चलू, हम नीक निकुत बना के खाइ छी, चल। कतऽ जेबै हम? एकटा रुपैआ पैसा नहि छै। हे भगवान, और कतऽ भागै से? बेटा ककरो ले। कक्का, गोर लगै छी। की भेल? खूब खुश रह करिया। हम तऽ खुशे छी, लेकिन अहाँके की भेल? करै छी कैला? अरे, झोला छपके लेके कतऽ जाइ छी एते रौदा में? की कहबा बाबू। हाँ, बात की भेल? बेटा पुतोह घर से निकालि देलक, मारो मोह केलक। मारलकै हन अहाँके? आ कहलक जे हम ओहि बाप के लऽ कऽ की करब, बूढ़ भऽ गेल। देखियौ तऽ केहन दिन दुनिया। दिया बैग, दिया हमरा। नहि नहि कनिया, आ हमर बेटा पुतोह केहन छै से नहि बुझल छह? लेकिन कक्का, अहाँ कतऽ जेबै ई अवस्था में? कतौ चलि अगर रोड में कुछ भऽ जेतै तऽ के देखतै अहाँके? की करबै, कहियो तऽ मरऽ के छै ने, मरि हे जेबै। भगवान, एहन बेटे पे तो दिल्ली कैला। इसे बढ़िया मार देती रह तखने, जखने कोख में जन्म लेल छलै हन। बेटा सुना। कक्का, लेकिन अहाँ कतऽ जायब? की करबै, कतौ चलि जेबै। अहाँ कहू तऽ हम जाके अहाँके पुतोहु से बात नहि करब। नहि, हँ, बड़ बेज्जत करतऽ हमरा कारण। कथी लए, कथी लए हो? जा बेटा, हँ, खूब आनन्द। हँ, जा जा। लेकिन कक्का। नहि, ज्यादा हमरा, हम नहि रुकबऽ। भगवान, केहन दिन दुनिया चल आयल। देखियौ तऽ, भर जीवन जखन बाल बेटा बच्चाके पोस के पाल के बड़ा करै छै तखन बड्ड नीक, आ बुढ़ारीमे कहै छै, तू की करलिहन बुढ़िया, तू की करलहन बुढ़बा। हे भगवान, हमरा तऽ मन करै छै जाके एते गारि बात दिए ने, लेकिन की कहू, कक्का हमरा मना कऽ देलकै हन। हे भगवान, कक्का जतऽ गेलै हन बस नीके से राखब, नीके से राखब। इससे ज्यादा हम कुछो नहीं कहब। हे भगवान, की सब्जी लेब? अब जाइ छी घरेमे, माथा खराब भऽ गेल हमर ई सब देख के। आब कतऽ जायब बाबू? ऐसा यौ घंटी नीक भाई। बिना बेटे के। यौ घंटी भाई, एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। किया कानि रहलियै हन? की भेल? अरे, ई मोटरसाइकिल लऽ के कहाँ जा रहलियै हन? कतहु चलि कतहु चलि जाउ? गाम से कतहु दूर चलि जायब, जतऽ भगवान लिखने हेथिन। हयो, केहन बात करै छी? गाँव से कतऽ जेबै? किया जेबै? आ के के केलक हन एहन दशा अहाँके? बेटा पुतोह बड्ड मारि मारलक। बेटा पुतोह मारै है? हँ। अरे घर से बाप ठोट रे। पर हाथ दऽ कऽ मटरी दऽ कऽ निकलि देलक, कहलक जतऽ जाके चल जा, हमरा एहन बाप नहि चाही। सब दिन मारैत रहैया, गरियाबैत रहैया। तऽ घंटी भाई, अहाँ समाजके किया नहि खोजलहुँ? हमरा सबके किया नहि कहलहुँ जे एते मारे पीटे छल? ककरा कहबै, ककरा कहबै बाबू? हमरा कारण अरे, अहाँके लिए समान समाज यऽ। से तऽ बुझै छियै, लेकिन हमरा कारण कोइ किया जे छै से हमरा बेटा पुतोहके कारण गारि सुनतै जा दियौ। अरे, समाज से बढ़ के छै ओ, आ समाज के गाली देतै? अहाँ कतहु नहि जेबै घंटी बाबू, जे कहि देलहुँ यऽ। चलू, हम समझेबै अहाँके बेटाके पुतोह, हम समझेबै। नहि, आ नहि। नहि समझतै ने तऽ ओकरा घर से निकलवा देबै, गाँव से निकलवा देबै। नहि बाबू, नहि। हाथ पैर मारि देबै यौ। नहि यौ बाबू। किया? अहूँके गारि पड़त। हमरा गारि पड़तै? अहूँके गारि पड़त। चलू ने, देखै छियै केना गाल पड़तै। चलू चलू चलू, अहाँ चिन्ता नहि करू, चलू चलू। दिन से बुढ़वा चलि गेलै, आब हमरा पर उनटल छै, बगुआल छै सब, हमरा पर कब कब करी, की करिए भगवान। एक तऽ ई बुढ़वा के टेंशन। ए कथी के कुआत होइ छौ तोरा? आँ, से चल गेलो तके कुआत होइ छौ त जो न, जो न, जो न, जो न, संगे संगे जो न, जो न, संगे संगे रही। हाँ, बाप रे बाप रे बाप रे बाप, एगो दुश्मन से पीछा नहीं छुटलै, दोसर दुश्मन करेज पर एकदम से चढ़ैया, कानैया, कलपैया, अथी करैया। ए सुनै छियै यौ? की भेलियै? सुतो दिया ना। सुता देत? जब तक ई हरा शंख सब घर में रहत तब तक सुता देत? की भेल? देखियो देखियो, कानैया भनभनाइया, कानैया भनभनाइया, ई हरा शंख घर में भाभंस नहीं हुआ देत। की भेल? भाभंस नहीं हुआ देत। कथी ला कानै छी? नहि किछु। खेनाइ पीना के दिक्कत दै छौ? नहि। पेढ़ा ओढ़ा के दिक्कत दै छौ? बुढ़वा ला जुआइ छुटैत हेतै, बुढ़वा ले तऽ जान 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 जान, बुढ़वा बुढ़वा लग जान जान जान। एतऽ सुन, की करबी तू? जेबी बुढ़वा साथे? जतऽ गेलै बुढ़वा भीख मांगऽ तऽ जेबही? नहि। तऽ फेर तू किया टिपरा लड़ झाड़ै छी? आ नहि जादे शौक हतो, निकल निकल तू घर से बाहर, चल निकल घर से बाहर, निकल। ए मुंगला, निकल घर से बाहर। बाबू गो, की भेल? की भेल? इधर आओ। हे भगवान, हमरा कोइक में कोन बेटा पैदा जलम चंडाल ले लेलकै। मारे या हमरो ठोटिया के कहै छै जो घर वाला जतऽ गेलो ततऽ जो। बेटा से घुरि के हमरा हमरा तोरे चिंता छल। हमरा तोरे टेंशन चिंता कि हमरा निकालि देलकै, कहीं तोरो नहि निकालि दिया। हमरो हमरा घुमा कऽ आनि लेलक। शांत रहो, हम बात करै छी ने। रे मंगला, की है? किनको दरेग नहीं हो, माया दरेग नहीं हो। अरे कितना बड़ा कसाई भ गेला हैं? कथी जे कसाई? माय बाप जन्म देलको, पढ़लको लिखलको, शादी बियाह केलको, तै माय बाप के ठुकरा देलिन तू। की करिए? केहन निर्दयी इंसान छै। तोरा जादे माया लगे तऽ लऽ जा ना ओकरा पर, दुनू के पकड़ के लऽ जा, लऽ जा दुनू के पकड़ के। हम लऽ जइए? और नहीं तऽ की? आँय? हमरे पाप पड़ल आइयो पोसलकै। तोरा भेज देले छकले छले उधर जले भीख मांग के रहले, तू फेर तू मनुष्य चेहरा लके चले घर में। दिमाग नहीं दिमाग नहीं दिमाग नहीं मनुष्य है ई। आँय? मनुष्य है। एतऽ से भागा, दिमाग नहीं खराब कर, हटा यहाँ तक से, माथा नहीं खराब कर। तू समाज से बढ़ के छी। समाज से कथी? समाज से बढ़ के समाज रख रहा बुढ़वा बुढ़िया के, हम कथी रखबै? हमर ठीक बेटा है, रखबै नीक बुढ़वा बुढ़िया के हम। हाँ, लऽ जा। अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। अभी बड़का तो ई एलै। घर घरारी ना, समाज के देवता, अहाँ दुनू के समाज नाम के यऽ ना, हाँ। अहाँ दुनू के नाम यऽ ना। रोड कता छै से हमरा नाम छै, आ हाँ। चौक में केकरा नाम छै? एकदम सही। सबटा तऽ हमरे। ठहर जाओ, हम बात करै छी, ठहर जाओ। कथी बात करबै अहाँ? कथी बात करबै? काका, अहाँ चल एलियै? हमरा तो पूछ पड़ले कि अहाँ कहै छी कि हम जाइ छी भीख मांग के रोड पर रहता होते चल गेली। इन्ने आओ काका। हमरा ई पकड़ि कऽ अनलक। अरे ई तो जाय छल के उधर भागल, हमर नजर पड़ले तऽ हिनका से पूछलिए कौन है, तऽ कौन जाय छल, तब हम पकड़ के लेलिए हन। अरे एका एका दुनू ई पकड़ा सब तऽ लेलिए। हरा संख्या, हरा संख्या, ई मौगी, ई मौगी के नाम पर झोर छै। हाय, मौगी केकरा कहै छियै? तो मैं हटा ले छी। हम तो भगवान कहै छी, हे भगवान, जेहन दुखी काका के दर्शन तेहन दुखी के बाप के मिले। हे देखी। लबर लबर नहीं कर, हे। लबर लबर नहीं कर। मुँह सम्हार के बाजू जे कहि देले कनिया छी, भावो छी तऽ भावो बनि के रहू। अहाँ तो भाई जाने बात है, हाँ। क्या बात है? बेसी माया लागे छै तो ले जाओ तो अपना घरे। हाँ। ले जाओ तो अपना घरे। अहाँ के भाई भाई पूछे जे बाप के निकालो तो इतना लाइट मार के। तो तोरे ओठा नहीं तो हमर भाई माय बाप तोरे ओठा नहीं तो तोरे ओठा नहीं तो तोरा। एकदम सही कहै है, जेहन करबै ओहन पेबै, जेहन करबै ओहन पेबै। हाँ, पियबै। तू सब नीक कर्म करा जे नीक नीक पाइ ह, हमरा नहीं चाही नीक। बियाह के बाद सासु ससुर बेइज्जती कराबै छौ ना बेटा पुतोह के, बेइज्जती बुढ़ौरी बेइज्जती कराबै छै ना। अहाँके कराबै छै ना बेइज्जती बुढ़िया बुढ़ौरी, जते बेइज्जती कराबै के छौ बेटा पुतोह के कराही तू बेइज्जती। कछ में धोल ले तो कराही। बतावा। ए, तोरे तोरे से के कथी धोल, तोरे लकवा धोल तो तोरे टीवी धोल तो तोरे हेजा आय तो तोरे तो जे बड़ खसा उड़ी से कॉलेज में हमरा नाम आपके समझ ले भैया, समझ ले ना। ओए ई बुढ़वा ने कर सुन बेचा नो ना तो मर जाइयो। शांत रहो। जी। ए मंगला, कनिया के एक समय। तो पुलिस केस हम करब ए जा ना काल ए, शांत, ए, कनिया, शांत रहो। घुसा दे। शांत रहो कनिया, शांत तीन रहो। सौ कारी त तोरा से छह ए सौ शांत, जल्दी जियो अपने बड़ा। सासाराम के भरोसे अहाँ चिंता नहीं करू। हाँ। ना और सब चीज तऽ एक काम करू कागज तैयार करू आ ई घर घराई के बेच के आ चलू हां हमरा से लग। ठीक रहते घर के ओतऽ रहब लोभ है लोभ है दूर तोरा तो स्वार्थी छुपल है हाँ। स्वार्थी आदमी केकरो जमीन लके तब अपना घरे रे हम अपना बिना नाम कर जमीन के देबै बिना रुपया के हम तब अपना नाम नहीं कर देबै हम अपना नाम नहीं कर देबै सुनू ना की पीत खात पर कहीं बुढ़वा चलि गेला बुढ़िया तऽ सब जमीन लिखा लेत ओ सब एगो काम करू ना की कहुना कऽ पोटि पाटि कऽ अपना घर कऽ लिअ तकर बाद जेना रखैके हेतै से तऽ रखबे करबै से बात तऽ ठीके कहै छी हाँ सरपंच जी हमर बात कान खोल के सुनू ई घर के बेच के तऽ अनाथ आश्रम बना दियो बात खत्म ई दुनू जब भीख मांगते रोड पर तब एकरा दुनू के एहसास होता कि हम एकदम सही बात। तू तो चुप रह बात वाली कर से कह दै छी हमरा इज्जत दे हमरा नहीं इज्जत हमर सासुर छी बाप रे ससुर हम छी सब बुझबै। हम रखब की सासुर कहिया से सासुर सरपंच जी चलू बाबू लो भी रहता लो भी इंसान बाबू नहीं आखिर बाबू बाबू आज जब जमीन के बात रहता है बाबू माय गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै माफ कऽ दे मैं काकी एकरा आर के बहकावा पर नहीं आ से कह दै छी जमीन के लालच में न कर रहले हन अपन संतान कखनो अपने होइ छै कि मारबो करै छै तऽ तखन मारे अगर चला मरि तखन जेथिन- जखन हमरा गारि पड़ै छला तखन संतान नहि एगो बात कहथिन बाबू केनी गो में हम सब बच्चा हिनकर बेटा रहैत हतन तऽ एक चमेटा मारि कऽ नीक बुद्धि सिखबैत हथिन ने आँय नीक तकर बुद्धि। मतलब कि हम यार भागि जेबै मरि जाए जिंदगी से जेहन कर्म अहाँ करै छलियै तऽ ओहि काम से तऽ भागबे नहि बाल बच्चा जे करतै माय बाप कतऽ के जान जेतै पर हेक दै छै तऽ जान काटि के थोड़ी फेंक दै छै ओकरा धो लै छै तैं दुआरे गलती भऽ गेलै हमरा माफ से कऽ दे। गलती भऽ गेलै, माफ कऽ देथिन हमरा। स्वेर स्वेर गलती मानै छै आब की करबै हमरो कल जोड़ै छै गलती कए देमे आब धिया पुता जे जांग पर झाड़ा फिर दै छै तऽ माय बाप की कहै छै काटि कऽ मुँह फेंक दै छै काल्हि मौका फेर ओहिना नहि करतौ मारबै नहि, ओहिना ओहिना करतै ने तऽ सोचबै सब जमीन खड़के अरे सोचबै कथी कहले तो पुलिस केस कऽ देबै दुनू के नाम आ पे जा, हमरा से लबर लबर कर लाब। अरे हम ठीक कुछ है, नहीं आते बाबूजी के लगे शांत रहो शांत हमरा रहो के हम- शांत हमरा रहो घर शांत के रहो मैटर छै, हमरा घर शांत के रहो मैटर ना मंगला कर। की करबै एबरी पाली माफ कए दह बुझल सुनू कनि मंगला, आदमी माफ कए दह देख माय बाप के दिल किछो अरे छलै अखनो कहुना केलक तऽ प्यार पर तऽ झुकलै ने अरे अखनो तोरा दुनू के प्रति कितने माया हो माय के आ बाप के कितने माया हो क्षण में माफ कर देलको आ यहाँ माय बाप के तू सताबै छलही मारे छलही पीटे छलही अरे जे माय बाप जन्म दै छै पाले से पोसै छै आ जवान करै छै एहि लागी कि बुढ़ापा हमरा लाठी के सहारा होत हमर बेटा पुतोह आ एहन एहन बेटा पुतोह है तोरा जैसा कि लाठी के सहारा की बनतै लाठिए छीन के हटा दे फेंक दे कर अरे एहन काम नहीं कर एहिमे हमर कोनो गलती नहीं काका सबटा ई मौगी के गलती है अरे। ई हमरा ई हमरा ई हमरा सबटा सबटा बात हमरा सिखाबा ये सबटा बात उल्टा सीधा हमरा पढ़ा के सिखा के चला के दर्जन करबा कन्या के ई तऽ पराया घर के औरत छै तू तऽ एकर खून छै एकर जन्मल छै तोरा कनको माथा में बुद्धि नहीं छौ कि भूसा कौशल छलो कमे के तऽ तू ने खिएबी हमरा तू ने खुएबी रे। सेवा करबी ई खुएतै। ऊ करतै ओकरा नहि ने जन्म रे तोहरा जन्म ने रियो एक मिनट ए जगह की ए शांत रहो कन्या अहों के माय बाप यऽ अहों के भाई भौजाई यऽ जब अहाँ अपना ससुर के साथ में ना करै छियै अहाँ अहाँके माय बाप के साथ में ना करत तो बताओ केहन मन लगत नहीं काका ओ तऽ छोड़ू अहों कोच में धिया पुता हैत अब जो कहै ने कहावत में कि जैसा करोगे वैसा पाओगे आ जैसा बोओगे वैसा काटोगे काका अब हमरा समझ में आबि गेलै हम अपना ससुर और सास से दुनू से माफी मांगे छी आइ के बाद कोनो शिकायत अरे के मौका माय नहि बाप तो देब। शादी के बाद पराया हो जाइ छै सास ससुर अपन हो जाइ छै बुझलियै हाँ काका, अरे इनका माय बाप मानबे तऽ इहो अहाँके बेटी मानत मगर गलती नहि भऽ गेलै काका आब जे भेलै से भेल जा जा तू सब चल मैं चल बाबू चल चल चलू बाबू चल चलथिन बाबू चल खाना और अहाँ सब की देखै छियै सही बात छै अरे अखनो गांव समाज में ई दिन देखे के मिले है लोग सब की करै छै माय बाप के बस शादी होते ही माय बाप के बिसरि जाइ छै बोझ लागे लागे छै कहै माय बाप बोझ यऽ कहिया मरत कहिया घर से भागत आब की करै छै वृद्ध आश्रममे माय बापके भेज दै छै घरसँ निकालि दै छै मगर एना नहि करबाक चाही अरे जे माय बाप सब जन्म दै छै पालै छै पोसै छै ई काबिल बनाबै छै एक दिन हमर बेटा हमर बूढ़ाके सहारा बनत से नहि ओहि माय बापके धक्का मारि कऽ निकालै छै ताहि दुआरे अहाँ सबके हम कहै छी हाथ जोड़ि कऽ कि जेहन गलती ईसब करै छल ओहन गलती अहाँ सब नहि करब माय बापके सेवा सत्कार करियौ माय बापके सेवा